चलू चलू पिया बाबा के नगरिया, संगे संगे करबै बाबा सारा जिया, संगे संगे करबै। नमस्कार, प्रणाम, राम राम। हम छी सुमन झा और एखन हमसब जा रहल छी बाबा मटेश्वर धाम। अहाँ सब बनल रहियो हमर सफर में, अहाँ सबके बहुत मजा आयत। चलू शुरू। कतऽ जाइ छै नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। चलू नवल किशोर, बाबा मटेश्वर धाम चलू। हम तऽ अपन ट्रांसपोर्ट से निकलि गेलहुँ यऽ बाइक के द्वारा। अहाँ अपन सुविधा अनुसार कोई भी ट्रांसपोर्ट लए सकै छियै, कार, बाइक, कोई भी चीजसँ अहाँ साइकिलोसँ जा सकै छियै। बाँकी पब्लिक ट्रांसपोर्ट भी भेट जाइए, तऽ ओहिमे कोनो असुविधा नहि हैत ओतऽ पहुँचैमे। एकर लोकेशनके बात अगर हम करी तऽ ई सहरसा जिलाके सिमरी बख्तियारपुर प्रखण्डके अहाँके एक छोटा सा जगह बलुआ हाटमे, बलुआ हाट बाजारेके काठो गाँव छै, छोट सनक गाँव छै आहा, लेकिन ओतऽ अहाँ देखबै श्रद्धालु तऽ लाखोके संख्यामे। पता यऽ, 90-90 किलोमीटर, 100-100 किलोमीटरसँ जल भरिके लोक आबै छथिन, कांवरिया सब। हेतै देखियौ आनन्द लए रहल छै लोकसब। एते एते दूरसँ लोग आबै छथिन, कांवरिया आबै छथिन आ पैदल आबै छथिन। एकदम बाबा धाम वाला माहौल बनल रहै छै एतऽ। अहाँ अभी हमरा सबके तऽ नजर आबिते छै भरि रास्ता, अहूँके आगाँसँ नजर आबऽ लागत कि कते कते लोग की कहै छै एतनी टाके गाँवमे। देखियौ, एतऽ अहाँके जाइत हुए आबैत हुए नजर आबऽ लागल ने लोग अहाँके। की कहै छै, राति राति भरि रुकै छै, रोडे पर सुतै छै या छै एतऽ। हालाँकि कांवरिया सबके सुविधा लए ई शेड सब भी बनायल गेल यऽ, लेकिन भीड़े एते रहै छै कि मैनेज करना काफी कठिन भए जाइ छै। देखियौ, गाड़ी लगेलहुँ, एतौसँ 2 किलोमीटर पैदल जाय लए पड़त कमसँ कम। हमरे सबके सुविधा लए एहन करल गेल छै। एतऽ बाबाके दरवाजा शुरू भेल। देखियौ कते उमङ्गमे लोक सब आबि रहल छै, एकदम लोकेके मेला लागि गेल छै। मेला अहाँ अन्दरमे जाके की देखबै, लोगे सबके मेला लागि गेल यऽ। बहुत दूर दूरसँ गाँव बिराज सब जगहसँ आबै छथिन लोक। पूरा सावनके तऽ एते मेला जग जग करै छै। सावन आओर शिवरात्रि एतऽ बहुत धूमधामसँ मनायल जाइए। ओकर बाद अहाँ देखियौ, बाबा हमरा सबके स्वागतमे एतऽ बैसल छथिन। ई पीछाके द्वार छियै, एहि दने एंट्रेंस नहि छै। एंट्रेंस पर अगर अहाँ बात करबै, देखियौ, ई छियै एंट्रेंस, एतऽसँ अहाँके नजर आयत। अब ई एतुका पानि देखियौ, नीला छै एहिमे आ की कहै छै, हम देख कऽ पूरा देखते रहि गेलियै। कहलियै, एते सुन्दर पानि केना आबि रहल छै रो। खैर, अब मन्दिरके बारेमे कहियै, बाबा जे छथिन, बाबा आपरूपी छथिन। बाबाके स्थापित नहि करल गेल अछि, ई आपरूपी निकललखिन यऽ। आओर समय समय पर एतऽ खुदाइ करला पर बहुत सारा मूर्ति वगैरह सब निकलैत रहै छै। देखियौ श्रद्धालु सबके भीड़, कतेक भीड़ छै। लोग आनंद, लोग पूरा आनंद लए रहल छै। हमहूँ सब पूजा करै लए लाइनमे लागि गेलहुँ यऽ, ताकि पूजा नीक जकाँ कए सकी, अहूँ सबके बाबा सबके दर्शन, बाबाके दर्शन करा सकी हम इएह वीडियोमे। अहाँ बनल रहू। आगाँ देखियौ, नन्दी जी महाराज भी एतऽ बगलमे बाबाके सेवामे बैसल छथिन, अर्जी सुनि रहल छथिन सबके। आओर लियौ, बाबाके दर्शन करल जाय पहिने, ओकर बाद आगाँके बात हेतै। शीश गंग भाल चंद्र नेत्र लाल कंठ व्याल, भस्म युक्त नग्न तन जटा जूट धारी है। देखलियै कते नीक लागि रहल रहै। बाबाके छोड़ै लए केओ तैयारे नहि रहै छै। जे एक बार बाबा लग आबि जाइ छै ने, छोड़ै लए एकदमे तैयार नहि होइ छै। देखियौ कते नमहर लाइन छै, एकदम लम्बा लाइन। खैर, आगाँ चर्चा करी तऽ जेहन पते यऽ अहाँके, बाबाके सामनामे जस्ट रहै छथिन पार्वती माता। पार्वती माताके यहाँ भी भीड़ लागल यऽ। जे भी लोग बाबाके पूजा करै छथिन, ओकर बाद पार्वती जीके। फेर बगलमे गणेश जीके मन्दिर यऽ, गणेश जीके भी पूजा हेतै। छोट ही मन्दिर छै, बहुत पैघ मन्दिर नहि यऽ, लेकिन बहुत ही रोचक यऽ। देखियौ, बगलमे हनुमान जीके भी मन्दिर यऽ। एतौ उतने श्रद्धालु आबै छथिन, उतने भीड़। आ जेहन अहाँके पता यऽ कि जहाँ शिवजी रहथिन ओतऽ एगो पोखरि तऽ रहिते छै। एकर बाद एतौ किछु किछु मन्दिर सब यऽ। एकर बाद देखियौ एतऽ बहुत सारा इनार छै, इहो एगो इनार ओहिमे से एक छथिन। एकर बाद अहाँ इम्हर शनि महाराज छै, आओर भी किछु भगवान सबके मन्दिर यऽ। अहाँके बड़ सुन्दर प्राङ्गण यऽ मन्दिरके। जब एबै तऽ अहाँके बड़ा मजा आयत, एतऽसँ मोने नहि करत कि हँ एतऽसँ कतहु जइए हिलिए। मन करत किछु देर बैसिए, विश्राम करिए, पूजा करैत रहिए या फिर भजन करैत रहिए, नहि तऽ बस सुनैत रहिए। बहुत सारा लोग रहै छथिन एकदम। एकर बाद अहाँके पते यऽ कि जब बाबाके मेला छियै तऽ एतऽ तऽ एकदम हाटके तरह वाला मतलब मेला तऽ हेबे करतै। आ देख लियौ एतऽ कते नीक नीक सामान सब भेटैए। अहाँ मेलाके आनन्द लियौ एतऽ आबिके। चूँकि बहुत दूर दूरसँ लोग आबै छथिन, लेडीज सब गाँव घर सब जगहसँ आबै छथिन, बच्चो सब आबै छै, तऽ एहि लए मेला तऽ आवश्यक भए जाइ छै। एतऽसँ बहुत खरीदारी भी करल जाइ छै। और खैर अब मन्दिरके बारेमे अगर हम बताबी अहाँके मेला देखैत देखैत, तऽ मन्दिर जे यऽ आपरूपी बाबाके मन्दिर यऽ, ई तऽ अहाँके पते यऽ की कहै छै। मूर्ति अहाँके प्राण प्रतिष्ठा तऽ भेले रहै छै, खैर स्थापित नहि करल गेल छै। एकर आपरूपी यऽ आओर समय समयपर एतऽ खुदाइ करल जाइए। इम्हरो 2-3 साल पहिने भी खुदाइ करल गेल रहै तऽ एकदम 15 से 18 फीट भीतर किछु 2-3 मूर्ति भेटले रहै छै कि मटेश्वर संग्रहालयमे सारा कुछ संरक्षित करल गेल छै। एतऽ देखियौ कते नीक नीक शिवलिंग यऽ, मिट्टीके मूर्ति सब यऽ। आओर भी मन्दिर बहुत पुराना यऽ। एकर बाद एहन सब मानल जाइ छै कि शिव पुराणमे भी एकर चर्चा मिलै छै। एहि मन्दिरके चर्चा शिव पुराणमे भी कयल गेल छै। एकर बाद मुगलके समयमे एकरा तोड़ै सबके प्रयास भी करल गेलै, लेकिन आओर तोड़ल भी गेलै, लेकिन फेर श्रद्धालु सबके उमङ्गमे कोनो कमी नहि आयल। आब की कहै छै, आओर सालोंसँ एतऽ लाखोंके संख्यामे सावनमे शिवरात्रिमे बहुत सारा श्रद्धालु आबै छथिन आओर अइते रहथिन। खैर बाबाके लोकप्रियता तऽ एते यऽ कि चर्चा करैत करैत दिन बीत जायत, लेकिन चर्चा खत्म नहि हैत। अहाँ सब जरूर आबू, की कहै छै, अहाँके बड्ड प्रसन्नता भेटत एतऽ। मनोकामना अहाँके जे भी रहत ओ जरूर पूरा हैत, महादेवसँ अर्जी लगेबै तऽ। देखियौ श्रावणी मेला से एते सजल यऽ, खूब सुन्दर एतऽ झूलो झूलो सब लागल यऽ। अभी तऽ बन्द यऽ, लेकिन हाँ झूला सब चालू रहै छै। आनन्द लियौ। देखियौ भारतके सबसँ पैघ काँवर छियै ई। कते लोक लागि कऽ एहिमे काँवर लए कऽ आबै छथिन। हर साल सावनमे काँवरिया संघके द्वारा ई लाओल जाइ छै। खैर एकरा साथ हम लेब विदा, हमरा दियौ आशीर्वाद, प्रणाम। अगर वीडियो पसन्द आयल तऽ लाइक करि दियौ, सब्सक्राइब करू, शेयर करू अपन फैमिली आओर फ्रेंड्समे। धन्यवाद।